एकटा दै छलहुँ हम बड़का एगो कोन अलगे माछ छलै। अबै छै ई भोकरी छी, रहु छी पियो। पहिने लोक छड़ लगबै छलै हाथमे। पानि पीबै छौ माछ रसगुल्ला। गाड़ी तऽ तू लऽ गेल 3 बेर आ 4 बेर से कखन यौ दिलखुशबा परसू अपने गेलै गाड़ी लऽ कऽ मम्मी लऽ अपने मम्मी बजले नाचऽ लगै छै ने काल्हि भेल के दिलखुशबा के एखन कहै छै साइकिले से गेल छलै। काल्हि साइकिल से नहि देलहुँ। वरुण का के ओहन आदमी चाही बड़का पा और नहीं राम कुमार आयल छलै सबके सामने में जेबी से 3 गो पसौआ देखा देलकै वरुण भऽ जा भऽ जा चाचा जी भऽ गेल आ राखि लेलकै आ निकलि गेलै भैया हम 15 मिनट में आ रहे हैं चाचा हो गया। तुम खाते हो फिश? खाते हो फिश? आ दिखाता हूँ तुम्हें इधर से। जो देखो उधर चलना, इधर से दिखाता हूँ, इधर देख ना, इधर क्या है। ए 2 गो पीस ले। नहीं ओहिना पर आवाज चाहिए दे आवाज नहीं नहीं लगै। ससुर के नहीं लागल हुन हुनका एहिठमा लक्ष्मी अथी सूचना के भेंट करे। हाँ उम्हर गेल तऽ छलियै लेकिन लए नहि गेलै। लए जेबा भेंट। अपने एहिठमा पुलिस मिक्सी आनलक हन। बाबा एकर जे की आयल छै से जे ई सब समाज कथी तो लो। नहीं कहै छथिन पानिमे देबै, कहलियै फोरनमे देबै। करता तऽ हम जहन फ्री हब तखन। बुआ पेपर फाड़ तब। अरे तुम की कर कतऽ होइ छै मैच? कतऽ होइ छै? न्यू चंडीगढ़ में आइ अगर ई जीत गेल लखनऊ में मैच होतै। आइ जीतते तऽ तहन राजस्थान जीतते तऽ क्वालिफाई। हँ, ओ जीततै तऽ क्वालिफाई छै। ई भऽ जेतै ओहो ई नेट रन रेटसँ ओ बेसी हेतै, की नाम छै, कलकत्ता बेसी रन। ई सब हार जेतै, सब जीतते तऽ रन पॉइंट ज्यादा छै। राजस्थान अगर राजस्थान काल्हि हारि गेलै, काल्हि अगर राजस्थान हारि गेलै तहन तहन कलकत्ताके नेट रन रेटसँ बेसीसँ जीतऽ पड़तै। कलकत्ताके 13 छै, आइ पंजाब जीत कऽ 15 पर जेतै। काल्हि अगर राजस्थान हारि गेलै, कलकत्ता नेट रन रेटमे पंजाबे के सबसँ 0 छै, 0 0 रन ओकरा। ए संतू गगनो भैया छथि आयल? आओर केओ मुरली? किशोर भैया बंटी के नहीं लाल में आइ पहिले क्या देते हैं क्यों सुनाई करेगा? इसमें फिश बन रहा है, उसमें क्या बन रहा है? चावल। दाल किसमें बनेगा? जब बन जाएगा उसमें। हाँ। फिर उसमें तो बहुत टाइम लगेगा। बहुत टाइम लगेगा। ठाढ़ करऽ पड़त, एखनो मारलो। केना पता चलतै? दुए आदमी छै आ ई दिया बस वैष्णव ओहिना। कहियो ना, कहियो ना। अंगना लए जेबै। हाँ, शुरू केलखिन हँ। अंगना लए जेबै यौ। ओ माँ, पूजा लए, पूजा लए, पूजा लए। हौ, कते बियाह के कमी के बाबा तऽ आओर कमाल कए दी। करण जी, हमरा पहिले कोन से मसाला नहीं बात चाहिए। माथे टा जबाक चाही। अरे तो वो जोर से मारे लगता है मतलब का फेर कि मसाला हम पहले तोरा कहने रहियो। आदमी छियै। ब्राह्मणों को पांचों तीन कपड़ा दिए, हवन किए, हो गया, शुद्धि हो गया घर का।